देखियौ आब हमरा भेटल उर्कस। देखियौ नाश्ता जे छै से देखा रहल छी अहाँ सबके। मिथिलांचल ब्लॉग्स के पावर, मिठाई अपने मने घर से मुंह तक आबि रहल छै। भैया हे धन्यवाद है अहाँके। मारभोग आ बंसी बट दुनू सब्जियो कते सुंदर छै। देखैया आम के टिकला, देखियौ हैया, देखियौ लीची के अखनो इहो लीची के फर छै छोटका छोटका। पाकल आम भेटनाइ, रसो खसै छै, पाकल छै, देखै छहक। समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटा के अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। आ उठलहुँ हेँ, भोर भेबे केलैए तऽ हमरा ओहिठाम जे काज करै छथिन हमरा कहलथि हे जे बौआ केराके गाछ खसि पड़ल है, एकटा केरा फड़लो छै ओहिमे। तऽ सवाल केलियनि जे पातर छै बेसी कि ठीक ठाक छै? कहलखिन नहि पाकि जायत तऽ तहन तऽ काटि लेल जाय। तऽ वएह आब चक्कू अनलहुँ हेँ, चलू बाड़ीमे लऽ चलै छी, केरा घौर काटै छी। भोर होइ छै कि रौद एकदम करकरा जाइ छै। देखियौ अड़हुल फूल आ ई गन्धराज खूब गमकैया ई, देखै छियै? देखियौ केरा गाछ हैया, सुति रहल है केरा गाछ। ओकरा घौर देखा रहल है तरमे, देखै छियै? ओकरा केराके घौर देखू, ओकरा काटै छी तहन देखबै छी अहाँ सबके। काटि लेलियै। देखियौ ई अहाँके अपना सबमे जे होइ छै ई बंसी बट केरा है, बेसी नहि जुआयल छै तैयो पाकि जेतै। चूना लगा कऽ आ सुतरी बोरा लऽ कऽ झाँपि देबै, फटाक से पाकि जेतै। ई केरा घौर एतऽ राखि देलियै यऽ आ एकटा केरा घौर आओर काटैके छै, तऽ चलू ओ काटि कऽ अबै छी। हमर काकी छथिन, ओ एखन एतऽ नहि छथिन, हुनकामे सेहो एकटा केरा छै एकदम भयङ्कर पाकल, मालभोग केरा। पाकल नहि छै, मतलब एकदम जुआयल छै आ पोखरि भीड़पर छै तऽ कोइ काटिए लेतै, एहिसँ बढ़िआँ अपने काटि ली। चलू आब ओतहि चलै छी, ओहो घौर हटा देबै, दू टा भऽ जेतै घौर केराके। ई कक्का हमर एखन छथिन नहि, या देख सकै छियै ताला लागल अइ घरमे। हिनकर केराके घौर छै, ओ पोखरि भीड़ पर छै नीचाँमे, कोइ ने कोइ काटिए लेतै। किया ककरो अनका काटऽ देबै, अपने किया नहि काटि लेब। वाह मुनिगा जे फड़ल अइ, देखबे नहि केने रहियै। तऽ बेल हैया, देखियौ पहिले तऽ बेल देखा दी, बेल आगाँमे पड़ि गेलै। पकतै तऽ शरबत बड्ड नीक होइ छै बेलके, एकदम गर्मीमे ठण्डा कऽ देत अहाँके। मुनिगा देखियौ हैया, बाप रे भयङ्करे फड़ल छै, एकरो काटल जेतै तहन तऽ आबि कऽ। पहिले आब केरा पर ध्यान देबऽ दिअ। केराके घौर कतऽ छै? देखै छियै पोखरिके भीड़। गाम घरके लोक नहि डराइ छै एहि सबसँ, पोखरि कछैर तछैरमे जायमे। शहरके लोकके जे कहबै तऽ कहत जंगल है, एकरा जंगल नहि कहतै शहरके लोक सब, कहतै जंगल है कहाँ जाएंगे। देखियौ गामके लोकके एहिठाम डर नहि करै छै, हम तऽ नहिए करै छियै, दोसरके नहि कहब। कमसँ कम पहुँची तब पहुँचलहुँ कि नहि जगह पर से देखल। आरो तोरीके छोटकी टाके घौर छै, हम मोटायल छै केरा। केरा हेतै मुश्किलसँ अहाँके 40 टा, 30-40 टा, लेकिन देखियौ घौ मोटायल केहन छै यौ। आर तऽ ई भेल मालभोग, ई सबसँ बढ़िआँ केरा मानल जाइ छै अपना सब दिस। गमक एहिमे अलग रहै छै आ खायमे टेस्टी से होइ छै। गेला दोस्त, कहानी खतम। देखियौ घौर छै छोटकी टाके, पोखरि सब सेहो सुखा गेलैए। खजूर गाछी सुति रहलै, आ नींद बेसी लागि गेल रहै खजूर गाछके। चलू घौर प्राप्त भेल, आ बाहर निकलि जाइ जंगलसँ। देखियौ एकटा चीज आओर देखबै छी अहाँ सबके, अनानास जे होइए, नाशपाती कहै छै, सेहो रोपने छी हमसब। देखियौ कते सुन्दर छै नाशपाती, अनानास कहि दियौ। ई भेल अहाँके अनारके गाछ, ई अनेरुए होइ छै, लेकिन देखियौ हैया छोटका छोटका अनार फड़ि रहल छै। गाममे की नहि छै यौ। देखियौ अनार, छोटका अनार, आम ताम तऽ छैहे, अनार भऽ गेल अहाँके, हुए केरा घौर हुए राखल अइ, नाशपाती अइ। अनानस कहियो। आओर आगे बेल देखेने रही। चलू आओर देखबै छी किछु किछु। देखियौ आम सेहो देखाबै छी। टिकला कते टा भऽ गेलै आमके, देखाइए लुधकल छै टिकला एहि ठाढ़िमे। देखियौ आमके टिकला कते छै, या इम्हरो देखायत। देखियौ देखाइए आमके टिकला। देखियौ हैया गामके भरपूर आनन्द दै छी हम यौ मिथिलाञ्चल ब्लॉग्स पर अहाँ सबके। के बाद लीची, देखियौ लीचीके एखनो इहो लीचीके फड़ छै छोटका छोटका, देखाइए नहि किछो, छोटका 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 होइए। छोटका माँ वलामे छलैए। चलू तब भऽ गेल अहाँके मारभोग आ बंसी बट दुनू गो। घौर पैघ छै, घौर छोट छै, लेकिन जुआयल इएह केरा छै। देखियौ नाश्ता जे छै से देखा रहल छी अहाँ सबके। मूँग जे होइए खेरही जकरा कहै छियै से, टमाटर प्याज, एहिमे नून तेल हम नहि दै छियै, मिरचाइ देल छियै, देखाइत हैत। अंग्रेजीवला सब एकरा स्प्राउट्स कहै छै। बड़ा हेल्दी होइ छै, बड्ड स्वास्थ्यके लाभदायक चीज। जे खेने हैब से पचि जायत। अगर जो अपन खेतमे भेट जायत तऽ पाइयो बचत आ शरीरो टाइट रहत। तऽ ई सब देल करियौ भोजनमे। स्वीट होम देख रहल छियै डब्बा, ई लहेरियासराय दरभंगा। एहिमे भैया एलथि तऽ देलथि। भैया वीडियो केहन लगैए अहाँके? बहुत बढ़िया। बढ़िया। मिठाई केहन हैत अपनेके? मिठाई बहुत नीक छै, लहेरियासराय में बहुत प्रसिद्ध छै स्वीट होम मिठाई। आ खोलियौ ने यौ, ई तऽ बड़ी ओझरायल अइ। जहिना हम ओझरायल छी तहिना इहो तोड़िए देलियै। देखियौ निर्लज जे मतलब जे लोक सब होइ छै किछु लऽ कऽ आयल करू यौ, अवगत कराउ। एकटा मे नहि होइ छै। वीडियो बना एगो पढ़ना भाई, हम अपना मुँह से हाथ से खुआ दे। एगो और जाते शुरू हो जते। जा दियौ ने यौ, पहले जा दिया। भाजी के बेसी प्रेम छुएलन, दोस्ती करऽ पड़त मिठाई लऽ के। एगो और खा लिया हमरा। एक्स्ट्रा वर्कआउट। देखियौ मिथिलाञ्चल ब्लॉग्स के पावर, मिठाई अपने मने घर से मुँह तक आबि रहल छै। भैया हे धन्यवाद है अहाँके। ई भैया से की सिखलियै अहाँ सब? मिठाई लऽ गेला। नहि नहि, ओ बुझि गेलखिन जे की सिखैके छै, जे अहाँ उएह हाथमे घर तर पर लऽ कऽ आबि जाउ। हम नहि नहि कहै छी, खाली मुसक दवाइ नहि मिला दिअ। आइ तरुआ कथी के छै वही? कटहर के बड़। कटहर के बड़। आइ कटहर के बड़। बिना तरुआ के भोजने नहि भीतर ससरै छै, आदत खराब भऽ गेल छै। यौ खूब तेल पीबै छै? नहि। कम। ओना सादे भोजन करैके छै, लेकिन तरुआ एक्स्ट्रामे। गमकै छै एक नम्बर, खुशबू आबै छै। फेर हरदि मिला देलियै कलर पकड़ै लए। हँ दऽ दे। अब एकटा देना है, जाउ लऽ कऽ। देखियौ देखै छियै रौद केहन छै, दुपहरके भोजन छै। अहाँ सबके फेर देखायब, ई हमर डाइट छै, तऽ एहि लए फेर अहाँ सब कहबै ई हमर डाइटे रहै छै कि देह भारी छै ने, तऽ ओकरा मेंटेन करै लए डाइट लेबऽ पड़ै छै। देख लेलियै हमर खाना। देखियौ आब हमरा भेटल उर्कस, देखै छियै माँ देलकै आब टाइटमे, आब मोन लगतै खायमे। आब अहाँ सबके कटहरके बड़ कनि टेस्ट कऽ कऽ सेहो देखा दै छी। गजबके छौ गे, गजबके छै, एक नम्बर छै कटहरके बड़, मजा आबि जाइ छै खा कऽ। कचनारके तरुआ देने रही तऽ कतेक आदमी कहला जे हम कहियो खेने नहि छी। पता नहि बहुत गोटा मिथिलामे भऽ कऽ आ ईसभ नहि खेने छथि, तरुआ नहि खाइ छथि, तऽ बड़ा लाजक गप अइ। हम तऽ डेली दै छियै कतहु ने कतहुके तरुआ, जे नया बनैए तकर वीडियो बना कऽ अहूँ सबके देखा दै छी। अन्हर तूफान तऽ खतम भऽ गेलै, लेकिन एहिमे हमरा एकटा चीज भेटल है जहन हम जिम पर एलहुँ हेँ, बड़ी अनूप चीज। रुकू देखबै छी अहाँ सब गोटाके। ई आम भेटल है हमरा पाकल, गाछमे सँ खसली है नीचामे, इनके भेटल रहनि, वएह जे मोटरसाइकिल पर चकुआइ छै हुनके भेटल रहै। देखियौ या पानि जे भेल रहै से लगले छै या पानि सब रोड पर। एहि मौसममे आम भेटनाइ बड़ी ताजुबके गप छै। पाकल छै लेकिन रस दबै छै तऽ माजा निकलै छै, ओहिमे सँ रस निकलै छै। लऽ लिअ अपन आम लऽ जाउ यौ। आँय आम छै हैया लिअ ने, हमरा छै हैया लिअ ने, खा कऽ देखियौ। आँय देखियौ ने आम छै कि हमरा, कन्फर्म करू कथी छै। लेकिन राख बहुत आँय अथी पर जाय वाला है, डीएमएसपी सब है, डीएमएसपी सब आयत आम देखै लए। ले जाउ अपन आम लऽ जाउ ने। नहि अहाँ कहलियै हम लऽ जायब, लिअ ने, लिअ लऽ जाउ। कहलियै हम लऽ जायब। हँ लेकिन स्मार्ट लागि रहल छियै। हटियाके दिन छै शुक्र के, हम ई आम बेच दियै 500 मे, बिका जेतै। बढ़िया रहत, देखेबै सबके जे मार्च में कलयुग आबि गेलै। कलयुग में मार्च में आम पकै छै। मज्जर आ टिकला के कतौ पता नहि छै, आ पाकल आम गिरलै आ सएह ने देख लियौ अहाँ, कतौ नहि छै। आओर तकियो ने भेटैया बगला के हमरा देख कऽ। के गप नहि छै। आँय मार्च के महीना में पाकल आम भेटनाइ, रसो खसै छै, पाकल छै देखै छहक। इएह गाछ में छलै आओर हेतै। आ मज्जर टिकला कतौ नहि छै, अतो पता नहि छै मज्जर टिकला के। आइ अन्हर में खसलै पाकि कऽ। 500 रुपया के हम बेच देबै एकटा आम के, 500 रुपया चाही। लेकिन तऽ अखन आम खेतै बाप जनम में नहि खेने हेतै एहि मौसम में। से तऽ नहि खेने हेतै। अपन आम बिज्जू बिज्जू बुझाइया। आम के सेलिब्रिटी बना देलकै, आमो के फोटो लै छै। ल ल ल ल। हाँ यो ओहिमे देखने छलियै साँप ने पकड़। हाँ तऽ साँप पकड़ने रहिए गाछ। लऽ जाओ तू यहाँ लेना, खाली है एकटा आम छै 500 रुपया, 500 रुपया देबह खाओ। कस्टमर तऽ तू ही कहला लेब हम। एहि मौसम में फर्स्टे बेर देखलहुँ है। तऽ 500 रुपया दऽ देबहक। 500 रुपया दऽ दे। लाबऽ बेच लै छी। हजरिया नहि देबहक ने, 500। 500 में बटे। 500 गाछ में ठीक है मजा उजा। आब हम काल्हि फेर डोलेबै गाछ के, जब दूगो खसि पड़त तऽ 1000 भऽ जायत। स्पेशल आम छै। आ की करबहक एहि आम के? ई आम के फ्रिज में राखि कऽ, फ्रिज में राखि कऽ आ सुबह में आम रोटी खाय के छै। 500 के एकटा आम, घर पर कहबहक तऽ लातो लेबै खेबह। यौ। आब तू केना बेचबहक 1000 में? आम 1000 में बेचबै, 500 में लेलियै तऽ 1000 में तऽ बेचबै ने, प्रॉफिट आबक चाही। अहाँ देबै 1000 रुपया आब? रो तोरी, हम 250 देबह। नहि, 250 में नहि, आब 1000 रुपया के दाम छै। महगा भऽ गेलै आम। महगा भऽ गेलै आब। देखै छियै तऽ दुगुना में बेचल जाइ छै। ई गाछ- आम लेबै भाजी यौ? देखियौ आम गिरलै अभी। पाकल आम देख लेबै। पाकल आम गिरलै है। 500 रुपया बेचल। भाजी से लेलियै 500 में। भेट गेलै ने, पाकल छै लेकिन।